गोर लागै छी सभगोटाके आओर मधुश्रावणी पाबनिके बहुत बहुत शुभकामना अछि सभगोटाके। आओर एहिबेर मधुश्रावणी पाबनि कहिआ अछि सभके जानकारी हैत, आओर लेकिन हम हर साल वीडियो डालै छी हरेक विधि विधानके, बिन्नी आओर जतेक चीज होइ छै सभटा डालै छी, कथा कहै छी, तऽ सभगोटाके बहुत नीक लागैए, सभगोटा हमरा चाहै छी। तऽ बहुत गोटा मैसेज केलहुँ हँ जे दीदी एहिबेर किया नहि देलियै वीडियो, दियौ कहिकऽ। तऽ हुनके सभके आग्रहसँ हम ई वीडियो बना रहल छी जे एहिबेर मधुश्रावणी पाबनि कहिआ अछि। तऽ एहिबेर मधुश्रावणी पाबनि 3 गते, 3 तारीख अगस्त, 3 तारीखके पाबनि शुरू अछि आओर 15 तारीखके खतम अछि, यानि कि 13 दिनके पाबनि अछि। एहिबेर 3 अगस्तके शुरू हैत आओर 15 अगस्तके खतम हैत। तऽ एहिबेरके पाबनि 13 दिनका अछि। सोम दिन पाबनि शुरू हैत अहाँके आ शनिवारके दिन पाबनि खतम हैत। आओर एहिमे अहाँके से गते अगर बुझऽ चाहै छी तऽ 18 गते सावनसँ मधुश्रावणी पाबनि शुरू अछि। सभगोटाके, नया पबनैतिन जते छी, सभगोटाके बहुत बहुत शुभकामना। भोले बाबा सभक पाबनि नीकसँ हुए से, आओर सबके सोहाग भाग बढ़ल रहै, भाग हमरो सबके नीक हुए। आर ई वीडियो केहन लागल जरूर कहब। गोर लागै छी सभगोटाके।